ओते देर से गेल छियै भेटै लए छोड़ा छोड़ा के देखबो न करै छियै कखनी एतै की बात कते घास काटबी है तोरे खातिर तऽ बैठल छ बेसती में हम अपन हाथ दुखाबै छियै घास काटि के हमरा कोन आब शौक कथी छलै घास करू? काटै के गाँव के माहौल तऽ जानबे करै छी ने जानै छी तऽ तू छोड़ा छोड़ छी तऽ कहबी जाइ छियै हमे बाँस दिस छोड़ा चलि अबी तऽ कथी हो जेतौ इहो देखे पड़ी ने कहीं कोई गोटा देख नहीं ले हमे छोड़ी भए के हमे चलि एलियै हाँ, आ तोरा नहि भेलो टाइम नहि मिललो आबै हाँ, लए आब की करबी आ बियाह भेलो पर तोरा से भेटै लए आबै छौ ओते नुका छोड़े तऽ बियाह के लागी कैले कहलियो अगाड़ी कि रुक रुक तऽ तोरा तऽ रहो हाँ रुक रुक तू रुक रुक कहलियै तोरा चक्कर में हम रुकल रहती हमर माइयो बाप बुझतियै तब ने हमर बाप के जा के ना कहली जे रुक जाओ ये ससुर जी कनी दिन के बाद में हमें शादी क लेब अहाँ के एक बेर खाली तोहर भाई जे देखले रहो से मार अभी तक लोग बिसरली हन आ आब जाओ तोरा बाप से बात करे के लागे अबे आ त मार के डर से नहीं गेलै हमर बाप से गप करे ला अच्छा छोड़ उ गप सब कह केना छी हाल खबर केना छी केना रहते तोरा बगैर एकदम फीका फीका अब तू आ गेले ना आब हरिया जेतै। आब तऽ हमर शादी विवाह हो गेलो तऽ आब शादी भऽ गेली तऽ की भऽ गेली शादी भेलाके बाद कुछो घटि थोड़ी जाइ हाँ शादी भेला के बाद कतौ घटि तोड़ी जाइए तऽ ई कोनो जगह छियै अच्छा कोई ई बात कोनो ना अथी है छियै तोहर उ घरवाला जे हो से तोरा ससुरा में नैहरो में एगो घरवाला होय के चाही ना उ हम केहन छी ना। गप करै छी लोग सुनतो तऽ मारतो बेकार में अथी नहि कर ए, के ही ऐजा सुने वाला केकरो देखी छी चौरी में जे छलै से छलै आब हमर बियाह शादी हो गेलो हाँ, तऽ बुझलियै बियाह शादी भऽ गेलै हमरा न हो माने मतलब आ हमरा हमर तऽ सब दिना हम तोरा आ हमर पसन्द भाय करबे करब आ हमर भाय जे देखतो तऽ तोहर हड्डी फेरो से तोड़ि देतो एकटा पजरा के रीढ़ जे तोड़ने छलो भूल गेली की अच्छा कोई बात नहीं सुन ना तोहर भाई देखे ऐसे पहले जे है ना हाँ। तोरा भाई के एगो भगना दऽ दै छी ना आ को केहन गप करै छी हमर अच्छा घर कोई वाला बात नहीं हमरा भगनीये दऽ दै छी हम को केहन गप करै छी एको रत्ती मतलब सोचै नहि छी कथी सोची भगिना भगिनी दऽ दै छी कतै कथी घर बियाह वाला कए कोनो देलियै विदेश दोसर थोड़ी सँ। गेल हौ से कहते कि हमर न है घर वाला के कहि दियही कि अहीं के तऽ है केहन गप करै छी घर वाला के से कहबै कथी बाप कहबै? रे बाप और घर वाला बड़ बुझे वाला छै बुझलियै नहीं बुझते दूध में ग्वार पानी केतबो डाल दिही तऽ पता थोड़ी चले हाँ नहीं बुझतै ना बुझ जेतै मुँह कान जे भेज जेतौ तोरे न है तब कहि केहन दियही गप करै छी तू कहि दियही बच्चा में हम एहने छलियै हाँ हाँ बच्चा में हम एहने छलियै से कहि देबै नहीं कोई जानतै हाँ तऽ हमर भाय एतौ तऽ फेर बुझि लेबै कहाँ से रुक पा ए ए ए ए तू रुक इधर आ तोरा शादी विवाह भऽ गेल अब तू एना करै छी ओकरा मारलक हमरा छोड़ मार देलक ओ चो तोरा ओहो बेर समझेने रहियो कि तू एते दूर के एरिया में नजर नहीं एबही आइ तू फेर की करे ला ए एली तऽ हम घूमे लागी आयल छलियै तऽ भेंट भऽ गेलौ आँ? आइ तू फेर की करे ला एली हम घूमे लागी आयल छलियै घूमे ला एले कि की करे छली हम घूमे लागी गप सरक्का तऽ खाली गपे पीछा तऽ नहीं करै करबी छलियै पीछा नहीं हम करै छोड़बी छलियै ओकर बियाह शादी कऽ देलियै तोरे वजह से तऽ तू बियाह शादी कऽ आँ? देली हमरा से करेते ना आ तोरा से तोरा से कर बियाह आ भाग देलक तोरा से करे बियाह आ तोरा से करे बियाह आ अच्छा ठीक है हम नहीं अब कहियो भेंट करे हम छोड़ अब वो मेहमान के जे है मेहमान के की जवाब देबै तू से जे बात ना आके जे ओकरा से पूछो हमरे से तोरा से तोरा कई बेर कहलियै मारि कई बेर देलक मारि कहलियौ देलक आँय? तोरा कते बेर कहलियौ ओहो बेर तोरा मुर्गा बनेने रहियौ बस बस नहीं तो लगबो अभी सटा सट दाके रख बैठ बैठ अच्छा ठीक है बैठ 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 बन बन किस अंडा देली हाँ दूगो हाँ एनाहिते बनल रह तोरा पिछला बेर समझेने रहियौ ना आँय कि नहीं समझेने रहियौ हाँ तो समझली अब उठब तब ना खड़ा हो आँय एते समझावे के बाद भी तू नहीं समझे छी आब तोरा बहिन दिसन नहीं देखबू तू अपना बहिन के जाके समझो ना हमरे समझावे पड़ै छै हर ओ तऽ आयल छलै घास काटे तऽ हम तऽ ओकरा खोजते खोजते एलियै तू की करे ला आयल रही गाछी में हमहूँ घूमे ला आयल छलियै चल भाग यहाँ से भाग आ फेर जाब कहियो नजर अयले हम तोरा बता देबो मछली कहना कहीं छोड़ना फेर आबू रुक फेर एबी आ तू तऽ एने आता आ आ तू आ आ तू आ